ई के पत्थर छियै। ई तऽ बहुत बड़गर छै रे। ई तऽ बन्दर बा बन्दर। बका। ना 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 कनी। बौआ काट काट काट। एकरा हथौड़ी लगे। गरम पानि दिअ पड़तै छियै। अरे गरम पानि दिअ पड़तै। मारि चोट के एकरा काट। की भेलौ, रुकि गेलौ फेर? गरम पानि दिअ पड़तै तबे हेतै। देखिए, यहाँ पे पनीर नहीं बन रहा है तो मधु गर्म पानी में जाने की बात कर रहे हैं। बंटवारे में सोच रहा है। तब आइ सौरभ जी सबके पनीर खिया। देखियौ, सौरभ जी एकदम पनीर काटि रहल छै, पनीर प्याज काटि रहल छै। पनीर मिललै एकदम पत्थर सनक। हँ, तऽ एकरा गरम पानिमे विचार छै दैके, डुबा कऽ मारि दैके। नहि यौ सौरभ जी? आ ई देखियौ सौरभ जी के रूम, एकदम भगवान सब कुछ राखने छै सौरभ जी। बहुत सुन्दर रूम छै सौरभ जी के। देखियौ, डबल बेडरूम छै आ ऊपर से किचनो छै। आब की चाही एगो बैचलर लड़का के? आ अखन जे छै सौरभ जी 5G के फायदा उठबै छै। की सौरभ जी? सौरभ जी के फ्री इंटरनेट मिलै छै, एकदम अंधून फिल्म सब डाउनलोड करै छै। आ काल्हि सौरभ जी के हैप्पी बर्थडे छियै, तऽ जन्मदिन के ढेर सारा शुभकामना भेज देबै सौरभ जी के। हँ, सौरभ जी के विचार से एखन जे छै नहि पवन भैया चलि रहल छै। कॉपीराइट एतै तऽ सौरभे जी के पिटनाइ छै। पनीर के डुबा के मारि देतै चुल्लू भर पानि मे। अथी है, की कहै छै, उजरा। कथी हेतै उजरा? हम तऽ कहलियै की छै उजरा काटै वाला। देखियौ, सौरभ जी लिंगा फुल व्यवस्था रहै छै, उखड़ि समाठ सब छै सौरभ जी के। प्याज लेकिन करकरी छोड़ा देलकै झोंस लगा कऽ। देखै छियै, सौरभ जी जे छै एकदम यूट्यूबरो से काम करा दै छै। एगो चीज नहि गौर करलियै तऽ गौर कए लियौ। देखियौ, सौरभ जी तीन तीन टा चूल्हा राखने छै। की सौरभ जी, इएह आदमी छियै, तीन टा चूल्हा के मालिक छियै। लोक एगो के नहि होइ छै। देखै छियै। अच्छा, छानि देबै आब कह। बोलल जाय सौरभ जी। हँ। कुछ कुछ बोलल जाय। अपन अरे तोरी सौरभ जी नाच के देखबै। बढ़िया डांस करू फेरसँ, फेरसँ सौरभ जी। कॉपीराइट आबि जेतै, अहाँ नाच करू ने। कुछ बोलल जाई। अपने के कुछ राय दियल जाए। सौरभ। सौरभ राय, राय दियौ अपने। कुछ कही ना आप यही। बंद कर दे। बंद कर। राय में राय की देलकै या? देखियौ, ई राय जी राय की देलकै या? सुनू ना, कुछ बोलल जाई। सौरभ जी बोल रहे बच्चा। सौरभ जी गाना सुन रहे हैं। आगे बढ़ाइए तो कौन गाना है, हम भी सुनेंगे। बढ़ाइए सौरभ जी। नहीं, सौरभ जी एकदम मस्त आदमी है। अहाँ सब जरूर मिलबै आबि कऽ, हम जरूर मिलायब सौरभ जी से, एकदम मस्त आदमी छै। आदि कमी करा सकते हैं। आदि भूल गेली। बंद करो। बंद करो कैमरामैन, जल्दी बंद करो। कैमरामैन, बंद करो उसको। कैमरामैन, बंद करो। तोहर बड़ी देर से वीडियो बनेलकऽ सौरभ की। इमहर पनीर तैयार छै एकदम, ई ग्रेवी तैयार भए रहल छै, बस ग्रेवी बना। मिक्सचर है। लड़ाने वो है। सुबह में है जो पता चलेगा। सार ई एकर काम सार के अलगे रहै छै। देसी शेफ साहब है। हाँ, एकदम डिटेल में बतबै छै। पनीर बनि कऽ तैयार भए गेलै। देखियौ, तैयार करैवला गुरुजी एहि चला जी। अरे वाह, गरम गरम। कोन रे रे चोटो ने ऐसे चोट लागे छै। दू चारि बेर आओर दह ने आइ बर्थडे के शुभ अवसर पर। कोटा आरमे लगे लाइट लगे चप्पल। लाइट वाली हो जाइ छै। अरे, पकड़ि कऽ लावलक, उठा कऽ ले। की सौरभ, चलतै फट्ठा आँय?